सिकरिया दिल्ली सहरसा लइहा हो ए सोना सोनमा के सिकरिया कनिया। दिल्ली सहरसा। कहलियै कनि खाना बनबै तऽ दिन। बाप रे बाप रे बाप रे बाप, एक बात कह, हमार हंसी खुशी तोरा से देखल नहीं जाइ छौ की? आँय? हँसी खुशी के कोन बात भेल? जखनी टेंशन से हम फ्री होइ छी, सोचै छी कि जेनाकि जे आप दुनियाके टेंशन सब हटल, हम आब अपना अंदर खुशी लाबै लए चाहै छी, तखनी आबि कऽ घरमे हमरा 80 मनके पानि धऽ दैए देह पर, 80 मनके पानि धऽ दैए। आब तऽ कहलियै दूरा पर रहै लए तऽ दूरे पर रहै छियै। तऽ तोरा भूख लगै कहलकौ छै। कि अङ्गना आबै लए? के कहलकौ अङ्गना? के कहलकौ अङ्गना आबै लए? आँय, के कहलकौ? भूख लगलै ताहि लए चलि। भूख लगलै? बड़का भूख लगै छै, भरि दिन कमाइ छी, आँय, रग ससरै छै कमाइत कमाइत, दोसरे के सास नहि तऽ खेती बाड़ी आ माल जाल आ घरे दुआरे खटै छी, पजरा ससरि जाइ छौ। एना कथी लए बजै छी? ओहो हो हो, बड़ा दुख से एना बेटा के किया पोसले बजै पालले छी? छी। बाप रे बाप, बेटोके जे नाम लै छै तऽ मोन होइत रहै हम घिसिया घिसिया मारती, घिसिया घिसिया मारती। ये तोही एगो बेटा जनमेली आँय कि भरि गाँवके लोक बेटा जनमेलकै? लेकिन तोरा नहि तऽ नहि अथी दैत रहै छै ज्ञान। बाप रे, हम बेटा जनमेलियै, हम बेटा पढ़ेलियै, हम बेटाके नौकरी धरेलियै, आँय। एतबा खाइ छी से ने की उपकार मङ्गै कऽ छी? देली, एहसान कऽ देली हमरा आरके ऊपर जन्मा कऽ। कथी ले? देखू ये तू तऽ चूल्हा छक देखू ने जनमैल खून। दूरा पर कहने छियौ रहै लए तऽ अगनामे किया आबै छी तू? आँय? खेथिन खाना। दूरे पर खेथिन। छलियै कि लेट भऽ गेलै, कहलियै खाना। हाँ तऽ हम आबिते छलियौ, हम दऽ जैतियौ रहए। अगना तू नहि आयल कर, बुझलियौ? नहि तो हम गोसाइले रहै छियौ तोरा से, बुझल ने? मैं छियौ की कऽ देने छियै? तऽ माय छै, मायके कर्तव्य कऽ देली। आब हम बेटा छियौ, बेटाके कर्तव्य कऽ रहल छियौ। बड़ नीक पढ़ेला लिखेला, जे बनेला से केला, शादी बियाह कऽ देला। ये अच्छी तो कथी करी? ये अच्छी तो तोरा कथी करी? आँय? तोरा हुरला झुलैया, देखा। हुरला झुलैया। ये आँय? आब कमजोर भऽ गेलै, ओते नहि मारियै। अच्छा। बुझलियै? ओनाहितो मारबै तऽ मरि जेतै। ए मरने जा, हम तऽ ओहो में भोज तिहार में रुपया लगतै, से दिमाग नहीं लगाओ यौ, दिमाग नहीं लगा। कथी ले आइली छल? बौआ, उ तऽ पर घर के छी, तू तऽ हमर बेटा छै। हमहूँ परे घर भऽ गेलियौ। ये फुटली नजर नहीं तू सोहा जा, बुझला ने? आ पता नहीं हमरा माइंड में की भऽ गेलै हन, की नहीं भऽ गेलै, बुझलही? दिमाग खराब करैत रहै छै। छुला छो, ले ले रोटी ले आ चटनी जो जो खइहे, अंगना से निकल। ठीक हो। तोरा देखते मत ओहो हमर मिल गेलौ से हाय बुझी भऽ बहुते मिल गेलौ। हाय भऽ जाइए। बाप रे बाप, हमरा तऽ मोन होइए कि एना करती दुनू प्राणी, एकरा सुतले में नहीं होता रहे ना। देखा। तऽ चौक चढ़ा के मारि देते पाप रहते, मरि चढ़तो गेलै। पाप चढ़तो, मारै पीटै रे मनसा, तोरा तऽ मारै के प्लान कर छै। देख, दया आबैत रहै छौ, दया आबै छौ, सब बुझै छौ मर्दाबा, तोरो हमरा साथे साथे भंगी। अब देख। हाँ। डीलर वाला गेली, अंगूठो ने काम केलके। आइ 2 दिन से दौड़बै है हमरा। भाभी, किया कनै छियै? किछु नहि, कहू ने। रातिमे किया कनै जाइ छियै, भागल जाइ छियै घरसँ? एहिना अपना नसीब पर कऽ दै छी। की भेल? एगो बेटा एगो पुतोहु, अहाँ तऽ जाइ जाइ छियै, आ ओहन बेटा पुतोहु तऽ मिलनाइ मुश्किल है लोकके। लोकके एहिना लगै छै दोसरके बेर कि जाइ जाइ छी, लेकिन जे हमरा पर बीतै छै से तऽ ऊपरवला मालिक बुझै छथिन। धूमधाम से बियाह के लिए बेटा के तऽ पढ़े लिखे की कुछ दिक्कत दऽ रहल हन की? देखी कन हेतै की मतलब हेतै कुछ कऽ रहल अहाँके साथ? बौआ, पुतोह नंगटिनी रहै छै तऽ बुझै छी कि एकटा हमरे नहि, सबके नंगटिनी भेटै छै बहुतोके, लेकिन बेटा जे एकदम से बदलि जाइ छै तऽ ओकरा मायके की बीततै से बुझि सकै छी। बात तऽ सही है। पुतोह दशा करैए से करैए, ओकरा संगे संगे बेटो करे। बेटो करे। आब हमरा बुझाइए जेनाकि हमर आदमी मरि गेलखिन तऽ ओकरा पाछाँ पाछाँ पूरा दुनिया लोपित भऽ गेलै। बाप, तऽ जुल्म कर है ई। बाप रे बाप, तब तऽ ओकरा तऽ ओकरा कहै पड़तै। तऽ हमरा सब दू चारि गोटाके लऽ के जेबै ओकरा घर पर कल समझाबै लए, तभिए ने हेतै। किया कहबै? नहि कहबै। नहि कहबै तऽ अहाँ तऽ माय छियै, अहाँके दया है, लेकिन बेटा पुतोहके दया है? अहीं बोलू। सब अपन अपन हैं कर्म करै छै, की करबै? ओकरा तऽ शर्म होइके चाही जे माय 9 महीना कोखमे रखलक, पाललक पोसलक, पढ़ेलक लिखलक, एतबो केलक, आ ओहि मायके ठुकरेबै? एते जल्दी सोचने दैतियै या सोचतियै तऽ एते दसे नहि करितियै। सबसँ सब कोर पटैए जखन बेटा हमरा दशा करैए, पुतोहके संगे संगे मारै। एहि साइड चलि आउ, बुझलियै? जाइ छी। चलि जेबै? आओर दुख सुख बतियतिया तऽ हमरा कहै छै हमरा कलेजा फटैया। अहाँ कहने छियै, हमरा तऽ कुछ पुराइते नहि यऽ हमरा। कोनो आँय? बात नहि छै, की करबै? ठीक है, तऽ जाउ तब, देखै छी जेना जे हेतै से हमरा मिले तऽ ओकरा समझा। सबके आगि लागल रहै छै यौ। हाँ भाजी। कतऽ गेल छलियै? अहाँके खोजै छलहुँ हम, खेतोमे खोजलहुँ हन जे एम्हर भेटबै तऽ। नहि तऽ बतियाब आबिये अहाँ आब सब। जाइए रहल छी, खेते पर जा रहल छी की? तऽ बकरी वाली सब परेशान करै छै। हमरो खेतमे बुझलियै? छलै बकरी। देखलहुँ हन तऽ नहि छलै, लेकिन आब आओत ने से कहू पहिले। वएह दुआरे जाइ छै, 1-2 घंटा वहें बितेबै, बुझलियै? बकरी वाली सब छोड़ि देब जेना तेना। हम खानो नहि बनेलियै हन, ताहि दुआरे घर पर जाइ छियै। आ सुनू, अहाँके एगो बात कहै छी, बुझलियै? पढ़ि लिख कऽ अहाँ की केलियै से कहू पहिले। माँके जे अहाँ दुःख दै छियै, माँ जन्म देलथि, 4टा धिया पुताके माय पोसि दै छै माय बाप, लेकिन एगो माय पहाड़ भऽ जाइ है, बुझलियै? के कहलक दुःख दै आँय? छियै? आँय? सुनै छी जे सूखल रोटी खाय लए दै छियनि, बताबऽ। मारै पीटै जाइ छियै, तकलीफ दै छियै। आइ बाबू नहि अछि तैँ ने, से कहू पहिले। ये आइ बाबू सुखल रोटी रहैत जे तऽ मारिते घर में पीटते बने है बुढ़ियाके। खाना सेहो तऽ ओकरे दै छियै। फर्क इएह है कि हम दुनू प्राणी घर में रहै छियै, हमर माय जे है दूरा पर रहै, आ ओ जे दूरा छोटका पर घर है ताहिमे। तऽ देखियौ, घर में रहै छै हुनकर बात नहि छै, ओ तऽ दूरा दरवाजा बूढ़ सूढ़ छथिन तऽ रहबे करथिन से हँ तऽ पहिले कहू। कोन एहिमे बेजाय ई बात कोनो होलै? बात नहि भेलै, लेकिन ई सुनि रहल छी जे खाय पियै लए नहि दै छियै, मारै पीटै छियै, भगबै छियै जे हमरा घरसँ भागि जो। तऽ आब कहू जे कतऽ ओ जेथिन से कहू तऽ पहिले। बुढ़ारीमे सब दिन रहलखिन एहि घरमे अहाँके ओ गैर का, बुढ़ारीमे जेतै बुढ़िया कतऽ छिछिया बौआइ से लए? बात नहीं है। आँय? ओकरा जे है हमरा माय में हाँ आ हमरा बहू में अच्छा। पटते नहि रहै, बुझलियै? तऽ ओहि झगड़ा दुआरे हम कहलियै कि हाँ। तू दूरे पर रह, हम दुनू प्राणी रहै छी, जे बनतै अन्न पानि से तोरा देबो। आ ओ की करे, अरबैत के आबि जाइ है हमरा बहू से लड़े लगा। जब हमरा बहू से लड़त भौजी हम देखब ने तऽ हमरा हमरो गुस्सा आबि जाइ है, उएह पर डाँटि दबार दै छै, गाड़ी बात दऽ दै छै, तऽ कोन बेजाय बात है? सुनू एगो चीज बौआ, डाँटियो दबारियो नहि, बुझलियै? किया तऽ ओ माँ छथि, कनियाँके दूटा बात कहबै तऽ चलतै। माय कते दिन रहती यौ से पहिले कहू तऽ। वएह माय तऽ होइ छै कि नहि? वएह तऽ हमरा आँय? बुढ़िया के सोचबाक चाही माय कि आब होइ छै जेहे कुछ गंगा दिन समान। जे बेटा आँय? सब कहै से मानि ली। आँय? लोक आ सुनियौ। बुढ़ारी में आबि के गंजन सहे, गाड़ी बात सहे, बताउ तऽ। देखियौ, लोक जाइ है गंगा कमला नहाय लए, तीर्थ स्थान करै लए जाइ छै हम पुण्य कमै लए, लेकिन घरमे जे ई पुण्य छै से तऽ केओ नहि देखै छै। आइ हुनकर सेवा करबै तऽ भौजी, जरूर बहुते नेवा पुण्य पेबै केने बौआ, छियै, बड बुझलियै सेवा ने? केने छियै, बुझलियै ने? आँय? आब से कहू सेवा पहिले। जते ओ हमरा केलकै हम ओकरा केलियै, भऽ गेलै। आ अभियो सेवा पानी ठीके से भऽ रहल है, अहाँ सब टेंशन नहि लिअ। जे करै छियै हम मायके ठीके कऽ रहल छियै, दुनू प्राणी मिलके हमरा आरके बड़ नीक लगै है। देखियौ, बड़ बुझलियै? नीक लगैया ओ बुझलियै, लेकिन कनिया झगड़ा जे होइ छै तऽ कनिये के ने बुझा समझा वएह देतै। बात हमरा कते मायके जाके अहाँ समझाउ ने, कते हमरा दिन जे कहै छियै, रहतै, से हमरा पहिले मायके कहू ने। समझाउ। अरे मिलथिन तऽ हुनका किया ने कहबै? हुनको कहबै, अहूँके कहब, कनियोके मिलबे करत, कहबै, टहलते बुझलियै रहे है, ने? सौंसे प्रचारित हुनको रहे कि कहबै। हमरा बेटा गाड़ी दै है, पुतोहु गाड़ी दै है, हर गाँव पर हर जगह प्रचारते रहे, बुझलियै? मिलबे करत कहीं ने देखियौ कहीं। तऽ कहै छियै तब ने कहै छै ने, हमहूँ गारि पढ़ि दै छियै माता सामान के अच्छा गारि एक बात पढ़बै, बताउ, नीक हम एते लागत? पढ़ि लिख के भौजी हम आँय? बेकार आदमी लिख रहल छी? तऽ एगो चीज सुनू, वएह ने कहि रहल छी, तऽ पढ़ि लिख कऽ ई तऽ बेकारे आदमी ने भेलियै। एहिसँ पहिले जे तऽ माँ के गारि पढ़ै छियै। आब आँय? देखहक गुस्सा पीत पर के नहि पड़ि गुस्सा बीत पर एहन गुस्सा नहि राखल करू, कनिया के बुझा सकै ओकरा ए, से मुँह हमर नहि लगो। माय के ओहन चाइले की है, करथिन? जबरदस्ती आँय? जे है गाड़ी बात सुने वाला कामे करे, बुझलियै? आइ कते अहाँ समझाउ? सुनू, आइ अहाँ गारि बात दै छियै, काल्हि भने दोसर देतै, गाँवमे तेसर देतै, सबके अथी लए जेतै। ए, ककरा ओकाय दे के हमरा माय के गारि बूढ़ दे, आँय? बूढ़ दोसर नहि देतै। हम दोसर के बात नहि कहि रहल छी अहाँके, कहै छी आमा कोरियाबै छै कान। ओ कहलहुँ हँ जे आइ अहाँ एना करै छी, अहीँके देखौ सब फुचको कहतै जे हम अपना मायके गरिएबै, नेहरू के बेटा कहतै आब हम देखियौ, गरिएबै। आब हम सब हम गौंआ के ओ हम कहि रहल गौंआ के हम छी, ठीका लऽ बुझलियै लेलियै हन कि ओ ने? एहिसँ गरिएतै, संस्कार गरिएतै, ही ओकरा हेतै ने, गरिएतै। बीमारी फैलतै ने। अहाँ जे नहि पढ़बै तऽ कहतै कालू भैया आब सुधरि गेलै तऽ हमहूँ सब आब नहि किछु। हाँ, हमहूँ सुधरले छी बुझलियै भौजी, ने? बुझलियै? जा। आँय? ताहि दुआरे कहलहुँ हन मायके गारि छै कालू भैया के कहै लेल बाप। कालू भैया हो, भौजी वहीं लेने अयलहुँ हँ। की बोलू ने, की काम? ई जे अहाँ सब घर में जे करै छियै ड्रामा, ठीक होइ है? डरामा? आँय? कथी के डरामा? हे, साउस के जे मारै छियै, पीटै छियै, खाय ला नहि दै छियै, आँय? बाप रे बाप, अहाँ उठन बुढ़िया गेल हन? हँ, तऽ हमरा एहिठाम आयल छलै मांगे ऐसे- ले। मांगे ला के लायते। ई ठीक होइ है साउस के साथ जे करै छियै अहाँ? तब अहाँ भैयो सिखबै। सुनै छियै कि भैयो मारे है, पीटे है। सुनू ने, नहि तऽ आब अहाँ हमरा सबके ज्ञान दै लए एलियै हन जे केना सास मायके रखबै, केना खिएबै पिएबै, केना ओकरा सेवा करबै, तब अहाँ हमरा ज्ञान देखियौ तऽ देबै। बुढ़िया के एकदम भीख भिखमंगा के तरह मानी कर कऽ देलियै। ओकर अपन कर्म छै। कथी कर्म है? जेहन आँय? कर्म कलकै हन तेहन ओकरा फल मिलै छै। काल्हि अहाँ साउस है ना? बनबै तऽ अहूँके बेटा करत एहन। हँ, तऽ जखन हमरा करतै तखन हम बुझि लेबै। अरे हम ओहन चाइले नहि चलबै जे ना। हमर बेटा पुतहु माने करतै। ललिया काकी माने चाल चले ना, छुछुनर वाला चाल चले। चलबे करै छै है। छुछुन्नर वाला चालि। आँय? देखो भाभी, ई सब गांव में ठीक नहीं होए। अहाँ के कहि देखा देली देखी से हन। दोसर घर में के सीखते। होय, हम चाहै छी हमरे देखा देखी हाँ, घर माने गाँव अहाँ हो। चाहे छी कि पूरा हाँ, गांव में घर गाँव करे। हो, हमरे जागता लोग कर। तऽ काल्हि अहाँ के है ना? करत ना तब पता चलत ना कोई बात बेचारी के। हमरा पता चलतै ने तऽ अहाँ उठन नहि जाउ मांगै ले, है ना? अहाँ हमरा ओहिठाम नहि हमरा जाउ लन कैला है मांगे ले हैं कल्ले हम मांगे ले हमरा ओहिठाम भी ज्ञान नहि बाटू जाउ नहि तऽ कथी हम हम जेने ज्ञान- से कह देब हाँ, हम समझाबे जेने से एलहुँ कह देब अहाँके हम पंच प्रेम मानै छी से जे हमरा समझ- समझाबे हाँ, ले पंच। आ हमर बाप नाना छी जे हमरा समझाबे ले आइली हँ अहाँ गाँव हमर गाँव गार्जियन के छी छी जे ना हमरा आदमी सम- ज्यादा बोलो ना गाँव के- समझावे ला आइलू प्रेम ए, से कथी हल्ला समझाबे करे ला नहीं आइलू कथी समझाबे ले आइली तब कहे सही कहे कि अहाँ समझाबै अहाँ छथिन। जैसन ना लड़ाकू कोई हैबो नहीं हम हमरा से लगबो नहीं करब नहीं तऽ हम एगो के मोछ उखाड़ि लेब अहाँ से मारपीट तब नहीं करे ला आइलू मारि समझावे ला आइलू पीट। कलवा भैया हम तो कोनो हइए ना बहा हमरा पोता पोती समझाती के घर में गेलियै हन तोला कड़ाही में ढूर के खाय ले जे हमरा से कोई हमरा लड़ाई घरे कर कला ले। आबे, हाँ? हाँ? कथी करे लगली जे लड़ाई करे ले केहन मौगी सब मुंह लग गेल हैं? भगला की हम जखनी हमरा मौगी मौगी कला हन तखनी पटे कम छाती के छिपाटी कथी कहब कथी कहब अहाँके लड़की कहब की लड़की सास के माने की खाय ला नहीं दै छियै मार के भगाबै बेसी छै माया लागै छै तऽ अपना ठल्ला जा तो अपना ठल्ला जा रखियो हम माया लागै छै लइए बड़ माया देतियै लइए देतियै हाँ, लऽ जा, जा। मगर अहाँ अहाँके जब साउस है तऽ अहाँ नहि रखबै हम किया रखबै हम किया रखियै हैं साउस के जे करम रहे से अपन कह दे अच्छा ऐसा करू ना हमरा सबके जे तऽ करम छै अपनो से माय के भीख मंगवाउ ना जाके नैहरा में खबरदार जे हमरा माय तक गेली हन तऽ। अच्छा खबरदार माने जे अपना हमरा माय माय पर अयले तऽ करेजा फाटे लगे करेजा नहीं चफट आ दोसरा हमर पर माय नहि। कोनो ओहने चल अपन माय अपन माय हम अपना मेला खन हम हे, जिंदा छी अहाँ हम जैसन जिंदा पुतहु छी। जे ना डूबि के तब मरि तऽ जायके चाही तोहे मर जरे बम पता तोहे ए, मर फेर झट कहि के दै छी, मरल। गाली मत दू। हाँ? गाली कथी भगला की सर्रा दुए हाँ। तोरा आए हम तऽ जा छू लो से झटको। जा छू लो के हाँ? कहले हाँ जा जा केना पंचायत बैठाओ। हाँ जा बैठाओ। घर से निकाल हाँ, दे। जा देखिए, करे केना कथी दे, करी। देखिए, आ, देख लेबो की करै छी आ देख लो बुआ पोता ते ने रे हमरा बाप रे बाप एहन अन्याय होइ छै कतऽ जाइ छथिन चलियौ गाछीमे बैसल छी कहू देखियौ अङ्गना घरमे नहि बैसऽ दै छै सएह ने भेटल छलखिन एखन कालू बौआ कहलियै हन तऽ की कहै छथिन जे भौजी यै गुस्सा तामस पर हम गारि पढ़ि दै छियै मायके से हमरा कनिया साथे हरदम झगड़ा करऽ झगड़ाउ लगै छै छियै। आँय उएह ने एते दिन नहि ओकरा लड़ाकू कनिया से भेलखिन पहिने ने अहाँ बसल रसल छियै गाँव तऽ नहि। ककरा से हमरा मुँह ढूटी भेलियै गाँव ककरोसँ नहि गाँवमे वएह कहलियै बाबू छलै ताबे बड़ नीक छलियै आब माय खराब भऽ गेलथि हँ आ तऽ मायके एहि दुआरे कहै छै झगड़ा दुआरे जे दूरे पर रह तऽ लोक कहै छै भगा देलकै हन हम कहलियै अहाँ करै छियै तखन ने लोक कहै छै जाय दियौ आब आँय अपना खाऊ पर आफत छै खाइयो लए नहि दै छनि आब किछो नहि। बाप हमरा रे घरसँ बाप। कोनो मतलब नहि छै देखियौ तऽ ई कलुआ केहन अन्याय करै छै ई बात तऽ नहि बुझने छलियनि जे खाइ लए नहि दै छनि अखने हमरा मिललै था ओ कहलखिन जे ठीक छै हम सुधरि जायब फल्लाँ चिन्ना से सब आँय नहि आब एना करबै जाय दियौ हमरा तऽ मोन होइए कहियो कहियो कि जहर माहुर खा लीती लेकिन एहन नहि काम खाइ नहि छी। कयल करौथ बुझलखिन देखथुन जिन्दा छथि ओकरो दुहारि पर जाइ छथिन ककरो दुहारि पर जाइ छथिन तऽ कोइ एते काकी हिनका पानि लऽ कऽ देतनि बुझलखिन आ ई मरि हरि जेती आ भूत बनि कऽ एथिन तऽ कोइ अथी करतनि से पहिले कहौथ आँय उएह से हमर उमर पुरि गेल यऽ एहन काम नहि कयल कर दुःख सुख काटि कऽ आदमी रहै छै दूरा छै ने दूधे होइ छनि तऽ अलगे खेनाइ एखन तऽ काबू भगवान देने छनि अलगे खेनाइ बनाबौथ बुझलखिन अंगनामे रहै नहि दै छै एको मिनट हमरा कोनो नहि न मौगी न हमर बेटा किया नहि रहऽ देतै दू चारि गोटा जेतै कहै लए जाय दियौ। हुनकर दिन छियनि जे नहि रहऽ देथिन एते जबरदस्ती देखू, हमरा जे कर्ममे लिखल छै आँय? भोग रहल छी अहाँ सब किया ओकरा से देखार होब अहाँ सबसे बनल होइए तऽ बनेने रहू आब एहन कोन भेलै जे भनेने रहबै से कहू तऽ जे गाममे मौसरी सब उखाड़ि के ओहिना खेत में छोड़ि देलखिन बोझो नहि बान्हलक बाप रे बाप ए ए, कालू हाँ बोरा काका की अरे सोचलियै कि तोरा घरे पर जाइ छै लेकिन संजोग से मिल गेल कथी लए जाइ छलै कोनो काम हैं बड़का काम कह न हो हैं? काम के बाद चुटकी में भऽ जेतै तोरा तऽ देखै छी नीचा से ऊपर तक तऽ हमरा तऽ तरे तरे जानै कि बिख पैदा कऽ रहल हन हम कथी अरे, कऽ देलियै तोरा सुन। हाँ? 9 महीना माय रखलको पेटमे पेटमे रखलकै पललको पोसलको जाइके भरि भरि राति जाइके रहैत कोरामे लऽ के बुझि दै छलै बिछौना पर तब भरि राति बाप रे बाप हमर बाबू मुँह पर केना रहतै ओ अम्मा माय के सुन, खिस्सा नहि बता। पूरा बात बतेबो हम तोरा तोरा हाँ, तऽ पढ़ल पहिले मूर्ख छी तू। मुद्दा पर आबऽ मुद्दा पर की ओकरा तऽ अरे ओकरा की तकलीफ भेलै तोरा पले पोसै मे केना पोसलकै भूखल दुखल पोसि पालि के हाँ। नमहर केलको पढ़ेलको लिखेलको लिखलके शादी विवाह केलको बड़ी कऽ मान देलकै। सम्मान से हाँ बाप दुनिया में नहीं हो मैं एगो हो अब ई बताओ मैं के जे कष्ट दै छी ही कलेजा नहीं फटे एक बात बता तोरा पुतोह कष्ट नहीं दे बेटा कष्ट नहीं दे किया कष्ट देते के नहीं बुझा हो हैं? ई कह ना कि कोई जान नहीं है बुझला ओ तोरा नहीं तो घर से निकाल दे हमर जेना बेटा तोरा पुतोह। बेटा पुतोह गाड़ी बात दे ओना तऽ हम माय के दै छियै फर्क एतबे है कि हम माय के अलग रखने छियै आ तू आर एके में छ गाड़ी से- बात सुनै छ से किया अलग रखबी आँय? तू अलग है नहीं दूरा पर रखने छियै, किया बुझला? मारबी पिटबी किया गारि देबी तऽ की तू अरे, पंचायती करता आँय अरे, मारबे हम पिटबी हमर में है अच्छा। हम ओकरा प्रेमे से रखू जा जा कुछ खियाबू ऐसे तोरा की मतलब हमरा मतलब नहीं है हम ना। गांव के लोग नहीं छियै अरे रिश्ता में चाचा लगबो हम नहीं छियै हैं आब ई बता एते तू भाषण करै छी तू की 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 कहै कहै के मतलब तू की कहला जाइ छी तू मारबी तू हाँ तऽ लऽ जा हैं? और घर से अपने निकाल अंगना दी में तू। रखा खियाबा ए, पियाबा सुन, तू बेसी ए। बदमाशी नहीं बतिया हमरा सब कह देलियो हम। तो हम बेसी बुझि गेलै? हम जे कहि देलियो बदमाशी तोरा। हमरा से नहीं बतियाबा बुझला कि नहीं एक बेर ओकरा अथी देलही ने दिक्कत देलही ने ए, एगो दोस्त आदमी से कथी दरवाजा कहलक पर। कथी कहलक जबो आप हमर माय है हम कुछो दुनिया करी तो ऐसे तोरा के की जाय है तो की आँय? मतलब और मारबी तू गारि मारे देबी जे तू। खला खा घर मारे से जे निकाल खला देबी। खा हैं? गौ घर मारे से दो गारि देहो हाँ तो खाइ गाड़ी ला देतो नहीं तो देहो। छोड़ देते हमर खाइ ला बहू नहीं देहो। हमर माय गाड़ी देतो बहू के तो हमर बहू छोड़ हाँ, देतै। ओकरा बर्दाश्त करे हैं? पड़तै। बर्दाश्त करे बुढ़बा पड़तै हमर कहीं बहू के ओन में से दिमाग नहीं है कथी में कि से बर्दाश्त लाठी करे लेतै, मारतै। बुझलक आ हमरा बहू के हमरा सामने में गाड़ी शरम देत ना ले। तो ओज बात कह देबै हमरा माय के बुझलक ने ओह, तब शरमे ने होयो ए शरम तऽ तोरा आर के होबाक चाही बुझलक ने बाढ़ि पानि में डूब के मरि जो जे माय के तू मारबी मरि जो। बुझि गेलही समझाबे चला बाप रे इज्जत बाप। से पढ़ि लिख के इएह पढ़ल लिखल छी हमरा ओते ज्ञान है हमरा ज्ञान ज्यादा ज्ञान नहीं रहितो तोरा तऽ- से बुझला ने अरे तो 0/0 छी पढ़ि लिख के ए, बुझि गेलही माय के जा ना घर अपना से पुतोह से निकाल गाड़ी दे। बात सुना ना हम किया सुनबै रे से बड़ निक लगे है लेकिन हम दै छै तऽ बड़ खराब आ चल हन हमरा सुधारे अपन टेटर पे निहारा बुझला कि नहीं ए बाप रे बाप जी नहीं हराम कने ये भोचिया के बेटी घर में ओ मतरमा भरि गाँव भागे लागि लगेल आ हम की आग लगेबै एहिना बोलै छलियै इम्हर ये कत मोर मोर झसके ने जाइ छै मोर झसके ना ले एकरा एकरा एना नहि एकरा एना नहि की करै एना नहि छियै? एना नहि दालक छुटतै एकरा एना नहि दालक छुटतै दही बारी दही बा ये सौंसे गाँव के जकरो ने मुँह कान रहतै से मौगी मर्दाबा आयत हमरा कहै ला जेना जब हमरा कहै ला गई चल कथी एकरा से मामा के खिस्सा बतिया छी गाँव में चलल नहीं जाए जन्नी जा तन्नी हमरा लोग कहे एना कर छी ओना कर छी कहिया हमरा लोग यहाँ के रोड पर लोग कहै जा कहिया तोरा हमरा- हमरा अंगना ठेकै छै लोग कहै ला ओनाहिते सब बुझे है कि हैं ककरो किछो नहि नहीं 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 बड़ बहुत गाड़िए बात कर छल कहियो हाथो लगलियो छल तऽ हम कहाँ लेकिन आब हाथ लगेबो आब तोरा हाथ लगेबो कहिया गाड़ी देलियो गे? कहिया मारलियो तोरा हम हम ककरो नहि कहब कहियो हम मारलियो तोरा सबके जे कहने घुरे छी कि मारै है बेटा कोई बात नहीं। ई रोज रोज के कीर्तन भजन से हम तऽ आरिज भइए गेलहुँ हन एकरा आब निकाल घरे से एकरा मारे के आदि ई के नहीं चक्कर रहतै में आब। हमर देह नहीं रहते नहीं कोई कहत कम से कम इहो तऽ जब सौंसे दुनिया भइए हमर वाला गेलै, दिमाग अपने ला हम इएह कुछ सोचने रहियै कि निकालि देबै तऽ छिपा के ला दै छी इहो में पैसा लगल ओनाहिते निकाल जहाँ मन होतै तहाँ के जहाँ मन होतै जे करतै जब सौंसे गांव में बयान बट्टा बरस परैसे बाप रे गेलै बाप। जे तोरा खाए नहीं दै छियौ तोरा रहऽ नहीं दै छियौ तोरा दुख दै छियौ तोरा दुनू स्याबो मिल कऽ मारै छियौ आइये। तऽ जब हमरा दुनू प्राणी के नाम गोरा बचि काका के गेलै, पुतहु ओना ओना कऽ के गाड़ी दे से हमरा उपदेश दै छल उ बुढ़वा उ हाँ बुढ़वा कि माय के गाड़ी दै छी बात ओकरा पुतहु दे से एकरो बड़ चक्कर में एकरो चक्कर में छुला अम्मा माय के खिस्सा तोरा ला घर में कोई जगह नहीं छै ठीक ना आ न दाना पानी छै जहाँ मन हेतौ बेसी दिक्कत बुझेतौ डूबि धसि कऽ मरि जइहे आ जकरा लग अम्मा माय के खिस्सा करै छी ना ओकरा लग रहै छी जो आ जो, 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 जो। घुरि कऽ घर अयलही तऽ तोहर अंतिमे दिन रहतौ जो निकल निकाल निकल काल कंटक दूर होल चल चल चल।